कलकतिया वाली है कनका बउआ के संभालू ना। गे बउआ, गे बउआ, संतरा संतरा, गे बउआ, गे गे बउआ, गे हम कथी करियौ? गे बउआ, गे बउआ, गे गे केना कह तू समानी सदा दे रे बेईमानमा। भौजी, एना केला छी मधुआल बैठल? की कहू बौआ। कथी भेल? कलकतिया वाली दीदी न है। हाँ। से टोला सुन्न बुझाई ही भ गेल। नहीं तऽ झगड़ा कर छल तऽ अहीं कहै छली कते झगड़ा कर जाके समझाबै छली, अखन नहीं तऽ नहीं नीक लगैया। नहीं नीक के बात न है बौआ। कलकतिया वाली के भतीजी के घर वाला मरि गेलियै, गे दैया गे दैया। तऽ ओ तऽ बात सही में भारी घटना भऽ गेल। हे, जवाने छलियै, एको गो बालो बच्चा नहि भेल छलियै, केना बेचारी रहतै, केना दिन कटतै? हौ जाय दियौ, कैला छी अहाँ चिंता में पड़ल? ये बौआ, उ जे भतीजी के देखतै तब ओहि कलकतिया वाली के भक खुलतै, केना घरवाला के दशा करै छलैया, जे घरवाला के नहि रहने आदमी के दिन केना बीते। हाँ भौजी, अहाँ सही बात कहै छी, आब ओकरा पता चलतै। पते नहीं चलती बौआ, आब ओकरा भक खुलतै जे घरवाला बगैर दुनिया केहन होई है। कथी भेल? एना कनलासँ, एना एक कातमे रहलासँ पागल भऽ जेबै। पहिले कोन छै गै? चुप मनसा, चुप नहीं आई। की कहू कनिया, जखनी से बेजमान मरली, जहियासँ तहियासँ नहि खाई नहि पिए, एना रोए पागल भऽ जेतै हमर भतीजी। कथी करबै दीदी, घर वाला छलै तऽ दोसरे शान छलै, आई अभी तऽ बेचारी अकेला पड़ गेली, कथी करतै? की करबै, हमहूँ बुझै छी। घरवाला छलै हमर भतीजी, बड़ खुश छल। दीदी, एकटा बात पता हब? कते मौगी के देखैत रहै छियै, घर वाला रही तऽ लाते जूते खानलक, बेजती कैलक, जतही ततही मारलक। जेकरा घर वाला नहीं है ने, तेकरा लग 4 दिन रही के देखू ने केहन दुनिया है, केहन अथी है। से तऽ एकटा पड़ि गेली ने। तब तकरा ना दुनिया सूझी है केहन दुनिया है, से बेचारी के पड़ि गेली। चुपू कनिया, निकालू। गे बौआ, पीयूसी पकड़ कऽ मरि जतौ गे, कैला एते दुख करै छै? नहि कानू, नहि कानू, लिखल छलैया भगवान पर, कनला से कुछ होबा वाला है? कथी करती आब, एकरा जिंदगी भरि कानही के है तऽ कते अब चुप रहतै? सुगिया, सुगिया गई। हाँ बाबू। खाना नहीं बनलौ? या जाइ छी बनबऽ। जल्दी बना ना, भूख लागल। चढ़ैने छी, आ जाइ छी काका। हाँ कन्या। काकी नहीं आबैया? नहीं कहलियै ओकरा आबै लए, बौआ के देखलियै बहुते टेंशन मे, ताहि दुआरे कहलियै ओतही रहै लए। हे, एकटा बात कहिए काका? कह ना। देखली, नीक बेजाय कहै छलियै तऽ कते झगड़ा करै छलियै काकी हमरा। आब जे भतीजी के देखतै विधवा के जिंदगी गुजारैत, तब काकी के पता चलतै, अपन सब गलती के एहसास होतै। धौ कनिया, तू की कहै छ? ओकरा एहसास हेतै? दिमाग से तऽ पैदल है, सुधरि जेतै तऽ आओर नीक बात है ने। सुधरबे करतै काका, समय के साथ साथ आदमी के भक खुलि जाइ है। हाँ, देखै छी कहिया भक खुले है, कहिया अपन दिमाग अबे ओकरा। कैला कोन छै गे बौआ, कैला घिचै अइले? हम छियौ ना गे, कैला कने छै बतैया? हटि जाउ, हम खींच दै छी, हम खींच दै छी। नहि कानू, हमरे सब पद, हमरे सब पद अहाँके। नहि कानू, नहि कानू। कैला कानै छी? नहि कानू ने। कह। कानै छी आ जहिया जिंदा छल तहिया खटपट खटपट झगड़ा करैत रहै छलियै, तू हरदम लड़। ये दीदी, ये दीदी, हम अहाँके गोर लगै छी। ये दीदी, हमरा झगड़ा करे वाला खोज के आनि दू। उएह झगड़ा करे छल तकरे आनि दू ने। हमरा एहन जिंदगी नहि नीक लगैया, हमर जिंदगी अनहान भऽ गेलै ओकरा बगैर। हम नहीं रहबै। गाय बौआ, गाय बौआ, गाय बौआ, कैला याद दिलबै छै गए? गाय मेजबान रहै छलैया तऽ कते खुशी छलियै गए। गाय बौआ, गाय बौआ, हमर जिया के सहारा नहीं रहि गेल। जा बौआ, जो जो, हम काम कऽ दै छियौ, जो। कहिया कते कष्ट हमरा भतीजी के। कहू तऽ, हम अपना घर वाला के कते दशा करै छी। हाय, कुछो हमरा घर वाला के भऽ जाय तऽ हमर जिंदगी की भऽ जतै गे? गे, कते बड़का गलती हम करै छलियै। नहि बुलबे आ नहि टहलबे तऽ मन कौआ काठी लगतै। एगो बात कहै छियौ भतीजी, देख, तोहर उमर की भेलौ? आइ बुढ़िया जकाँ उज्जर कपड़ा पहिनने छै, नहि नीमन बात। आब कनिका रंगी चंगी लाल छोड़ि दिया हे, बाकी कलर साड़ी सब पेनहिए सूती के। नहि गई दीदी, आब हम नहीं पहिरबू, हमरा ये ने रह दे। कैला गई, कैला? जे दिन अहू हमरा छोड़ के चलि गेली, बुझे सब कुछ ओकरा कैला सौंप कहै देलियै। छी आब ये मनसा? केना कैला कहै छियै? ये फुआ रहै छलै शरद तऽ मारे मारे छलै ओकरा, मारे गरियाबै छलै तऽ मरि गेलै, से ठीक भेलै नहि? मोन बात नहीं बाजू, कहि दै छी, कहियो ओकरा नहीं बना बाजऽ लागी। मारे चलते की भेलै? उएह तऽ हमर घर वाला चली ने। आग मुतुआ सबके मरले ने भलाई। भाई दैया, भाई दैया, गाय भतीजी, गाय भतीजी, गाय, बड़का पाप हम कइने छी। गाय बौआ, गाय बौआ, गाय बौआ। कथी तऽ कथी भेलौ? कैला कानै छी तू? गाय, कहियो हम अपना साई के साई नहि मानलियौ गे। गाय, सबे दिन हम मारै छियै, गरियाबै छलियै। आइ हमरा बुझाइया कते बड़का पाप कैलियै गे भतीजी। गई, अपना घर वाला के हम एको रति मोजर नहीं करे चलियो। गई, मरलो में हमर भतीजी अपना घर वाला के कते इज्जत करे गए। हम तऽ चिंते में ही अपना घर वाला के मारि देने छियै। हमर घर वाला देवता है गए। गए, हमरा जाके माफी मांगा दे पहले गए। गए, हमर घर वाला बड़का महान आदमी है गए। एते बात कहितो, एते मारितो, हमर घर वाला कहियो ने हमरा दूगो बात कहल गौ। गए भतीजी, गए, हमर घर वाला देवता है ये कनिया। अही एना कनबै तऽ उ आरो कथी करतै ऐ? नहीं, हम पहले ही अपना घर वाला के जाकर माफी मांगबो गए। या सुगिया बाबू, या सुगिया बाबू, ये यहाँ क्या हम कते बेइज्जती करे चलिए ये। गए दैया, गए। रुकू ना। आगे सुगिया। हाँ बाबू। मतारी के नहीं फोन केलिए? कइने छलियो। कहलको कथी, कहिया होता है? कहलको गो अभी 2-3 दिन में। अच्छा, ठीक है, रहत है, आब की करबी? ये सुगिया बाबू, ये सुगिया बाबू। ऐ, कथी भेलौ? बड़ पाप हम कैलिए सुगिया बाबू। कथी भेलो, कह न आँय? ये हमरा कथी होतै ये? ये हमर राजा बा। हम सोचै छलियै जे हम बड़ निमन छी, बड़ निमन छी, लेकिन केहन करम हम करै छलियै ये। कथी भेलो, कहबे तब न, तऽ खाली कनबे करै छै। ये हमरा यार पपियाई के नरको में नहीं बास होतै ये। हमरा माफ कर दो, हमरा माफ। बोल न, कथी भेलो? ये यहाँ के दिन रात हम मारे चलिया, ये कते यहाँ के दशा करे चलिया हम। ये आब हम बुझलिए अपन घर वाला के महत्व। चुप ना काकी, बुझ गेलियै जे घर वाला की चीज है। ये कनिया, ये कनिया, उमरे भेला से नहीं बड़का होइए लोक। ये गोरिया के लागै छियै कनिया। बाप अपने चढ़ाओ काकी हमरा गोर या या समारे चलिया हमरा कते मजे पगली के कोई चलिया हमने पूछे चलिया ये अपना घर वाला के हम नौकरो से बेसी बतर खोदासा करे चलिया ये हमरा माफ कर दू ये सुगिया बाप कऽ देलियै। काका तऽ माफ कहिए देलक, मुदा काकी जखनी मन भेल तभी जितिया देली आ जब भी मन भेल तभी माफी मांग लेली। उचित बुझाइया? नहीं कनिया, नहीं कनिया, हम एहन करम करे चलिया, हम पापी चलिया, हमरा मार दो, नहीं, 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 मार नहीं, दो। भऽ गेलै, आब रहऽ दियौ। कैला अपना आपके हानि पुगाबै छी अहाँ? या बाबा के कतौ ने कुछो करब, हम बुझ गेलियै जे घर वाला दुनिया में सबसे बड़का संपत्ति है, यही के लग अखनी हमरा सब कोई बुझे। यहाँ चलि जेबै दुनिया से तऽ हमरा कुकुर के दशा होतै। ये सुगिया बा, अहाँके छोड़ि के कतऽ जेबै? आँय? प्रणाम जमे गोरा के नमस्कार करै छी। हम एगो बात कह चाहै छी अहाँ सबके, देखियौ घर वाला के घर वाला नहि बुझै छलियै या से अखनी मत पता चलिए घर वाला कोन चीज जीबै है तऽ लोक 17 रंग के कलंक लगबै है, झै झगड़ा होइ, आ मरला के बाद ओकर रहम बुझै। हाँ, हम तऽ गोर लागि कऽ कहै छी रे, दुनू प्राणी के घर वाला घर वाली के झगड़ा तऽ 1 घंटा के लेल होइ है, आधा घंटा लेल होइ है, 1 दिन के लेल होइ है। एहन नहीं करी जे 10-10 दिन तक लगार लगेने रही, मारा पीटी करी, ई सब नहीं करऽ के चाही। कैला तऽ ई दुनू के अटूट बंधन है, एकरा तोड़ऽ के नहीं चाही। गोर लागि कऽ कहै छी, जेना हम बुझलियै या तेना अहूँ सब बुझै जाय जाओ। दुनिया में सबसँ बड़का भगवान देवता घर वाला होइ है। जब वीडियो नीक लागल हो तऽ कनिके शेयर कऽ देबी, लाइक कऽ देबै, बेल घंटी के बजा के सब्सक्राइब सेहो कऽ देबै, कमेंट कऽ देबै। हाँ, गोर लगै छी।